जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। देख सकै छी कि हमसब शंकराचार्य धाम में छी, जे बक्सी टोल स्वामी निश्चलानंद सरस्वती जी महाराज के जे पैतृक गांव छनि, हुनकर अपन गाछी में ई शंकराचार्य धाम बनायल गेलैए। काल्हि हुनकर आगमन छनि, कियाकि अपने लोकनि के जनतब में है, चूँकि हमसब अपन चैनल के माध्यमसँ बतेने रही कि 24 तारीख के जे माँ मनसा के मंदिर बक्सी टोल में बनलनि हैं, ओहिठाम प्राण प्रतिष्ठा होमयवला छनि ओहि मूर्तिके, ओहि माँ प्रतिमाके, माँके प्रतिमाके। आओर ताहि दुआरे अगर शंकराचार्यके रहऽके जे व्यवस्था छनि, से हुनके गाछीमे एतऽ शंकराचार्य धाम बना कऽ देख सकै छियै जे कतेक दिव्य दृश्य छै ई। जाहि तरहसँ ई बनायल गेलैए कुटी, तकर एकटा पहिलेओ चैनलपर अपने लोकनिके हमर सम्पादक जी सेहो देखेने रहथि जे कतेक सुन्दरसँ ई कुटीके निर्माण भऽ रहल छलै आओर लगातार 10 दिनसँ एहिपर काज भऽ रहल छै। आओर एखन अगर दृश्यके बात करी तऽ ई देख कऽ अपने लोकनि अन्दाजा लगा सकबै जे कतेक मेहनत एहिपर आओर कतेक आस्थासँ एहि चीजके कयल गेलैए जे एते नीकसँ एहि कुटीके सुन्दरसँ सौन्दर्यीकरण कयल गेलैए। देख सकै छी अपने सब जे हुनकर जे आङ्गन छनि, कुटीके जे आङ्गन छै, ताहिमे घास, ताहिमे फूल पौधा आओर ई आमके गाछ सब तऽ हुनकर गाछीमे पहिलेसँ छनि। तऽ एहि तरहक जे दृश्य छै, से अपन सबके परम्परामे ई छै जे जे शंकराचार्य होइ छथि, जे महाराज सब होइ छथि, ओ सब कुटीमे रहै छथि आओर सएह हुनकर संकेत छलनि जे हम कुटीमे रहऽ चाहै छी, अपना गाछीमे रहऽ चाहै छी, जतऽ हमर बचपन बीतल छलै। आओर एतेक नीकसँ एहि कुटीके निर्माण कयल गेलैए, ताहिमे नहि सिर्फ मेहनत बल्कि आस्था सेहो लगलैए। ओहि आस्थाके कोनो, हमरा लगैए कि कोनो तुलना नहि छै, कियाकि ओहि आस्थामे सभगोटे एतेक नीकसँ 10 दिनसँ लागल छथि, एतेक नीकसँ एहि चीजके निर्माण कऽ रहल छथि। एक एकटा चीजके बहुत नीकसँ सोचि विचारि कऽ कयल जा रहल छै जे शंकराचार्य जीके ई लागनि जे हम बिल्कुल अपन ओहि कुटीमे छी जकर हम मने कल्पना केने रहूँ। बिल्कुल ओहि तरहसँ एहि चीजके बनायल गेलै, एहि कुटीके निर्माण भेलै। देख सकै छी अपने सब जे उपनयनमे अपन सबके जे परम्परामे देखैत हेबै जे मड़बा बना कऽ रङ्गीन एहि कुच्ची सबके जे रङ्गीन कयल जाइ छै, रङ्गल जाइ छै, ताहि हिसाबसँ पूरा तरहसँ मने जे मिथिलाके परम्परा छै आओर जे एकटा महाराजके या शंकराचार्यके जे कुटीके एकटा भव्य दृश्य हेबाक चाही, से हमरा सबके एतऽ देखऽ लए भेट रहल अछि। आओर आबै छी तऽ मोन हमरो सबके आनन्दसँ भरि जाइए। आओर एहिमे जे सबसँ पैघ हाथ जिनकर सबके छनि, जे आनन्दम ग्रुपके जे लोकसब छथि, आनन्दम ग्रुपके हम निभा प्रकाश हमरा सब सङ्गे छथि, हुनको से बात करब आओर जानब जे की केना 10 दिनसँ ओ सब तैयारी कऽ रहल छलथि। से प्रोग्रेसिव जे रिपोर्ट छलै, से अपने सब देखनेहे रहियै जे केना भऽ रहल छलै। हम चलै छी, कियाकि ओ काजमे लागल छथि। एक एकटा चीजके अपना तरीकासँ, अपना जे मोनमे जे कल्पना छलनि हेँ, ओहि हिसाबसँ तैयार करवा रहल छथि जे शंकराचार्यके ई लागनि आबि कऽ जे हम कतऽ आबि गेलहुँ। मने खुशीसँ ओ हुनका लागनि, मोनमे सन्तुष्टि भऽ जानि जे जेहन कल्पना ओ केने रहथि, तेहन कुटी हुनका भेट रहल छनि। तऽ कतेक खुशी भऽ रहल अइ जे 10 दिनसँ लगभग लागल छी आओर काल्हि शंकराचार्य जी आबि रहल छथि आओर एहि कुटीके जे अहाँ सब मने कल्पनाके हिसाबसँ दृश्य देलियै, हमरा लागैत अछि कि एहिसँ पैघ आनन्द कथूमे नहि छै। सबसँ पहिले तऽ हमसब तऽ आनन्दमेसँ छियै, तऽ आनन्द तऽ जुड़ल छै आओर खुशीके मने बयान नहि कऽ सकै छी जे की खुशी हमरा सबके लागि रहल अइ, किएक तऽ कहै छै ने जे लफ्जोमे बयान नहि कयल जा सकै छै, किछु चीज एहन होइ छै, तऽ ओ छै। आर हमसब जाहि अथीमे लागल छियै, बस हमर सबके एके इच्छा अइ जे शंकराचार्य जी एथिन तऽ ओ जस्ट एक नजर देथिन आओर हुनकर चेहरा पर जो खुशी, ओ मुस्कुराहट जे एतै, ओहिसँ जे छै से सारा कार्य जे हमसब केलियै ने, ओकर सीधा फल हमरा सबके तुरत भेट जेतै, जे एहि जे दिन राति हमसब एक कऽ कऽ जे कऽ रहल छियै एहि गाछीमे। किएक तऽ जखन ई शुरुआत भेल रहै, ओहि टाइम पूरा जङ्गल रहै, केओ नहि सोचैत रहै जे एहि टाइपके मने कुटिया तैयार बनि जेतै। मने बहुत लोग अबै छथिन तऽ पूछै छथिन जे पहिले एहिमे शंकराचार्य जी रहै छलखिन हेँ? तऽ ई सुनि, हँ, पहिले एहिमे रहै छलखिन हेँ। ई चीज सुनि कऽ बड़ा खुशी लागैए जे मने हमसब जे तैयार केलियै ये, ई बहुत पुरान देखऽमे लागि रहल छै। ई नहि लागै छै जे अखन जस्ट तैयार भेलैए। तऽ ओकर मने अलग टाइपसँ भऽ जाइ छै। आइसँ नहि, जे हम बचपनेसँ शंकराचार्य जीसँ जुड़ल छी। जेना शंकराचार्य जी के अंश रहनि एहिमे। और हम एकटा चीज और देखलहुँ काल्हि कि अहाँ अपना हाथसँ जे छै से एहिमे रंग कऽ रहल छियै, नीप रहल छियै, तऽ ई केना मने हमरा लगैत अछि कि गाँवोके लोकके आब कनि नीपा नुपीमे कष्ट होइ छै, दिक्कत होइत रहै छै, तऽ केना ई मन मोनमे भेलै जे एतेक एतेक पूर्णता एहिमे लागल छियै तऽ? देखियौ, सबसँ पहिले तऽ हम मिथिला धाममे हमरो जन्म भेल अछि आ हमसब सौभाग्यशाली छी जे जगत गुरु शंकराचार्य जे होइ छथि, जगतके गुरु छथि, हुनकर जन्म भेलनि मिथिला धाममे। मिथिला धाममे भेलनि, ओकरा बादमे एहि संस्थासँ हम जुड़ि पेलहुँ, हुनके इच्छा रहनि ताहि लऽ कऽ, नहि तऽ हम कतहु रही आर बक्सी टोल कतहु रहै, किएक तऽ ई नहि हमर गाम अछि नहि किछो अछि। तऽ एकटा बस हमर इन्दिरा दीदीसँ हमरा सबके जान पहचान भेल आ हुनका थ्रू हमसब जुड़लहुँ। तऽ हुनकर जे हम देखलियनि काज कार्य करऽके क्षमता बा खुशी बा सबके प्रेरणा देनाइ, तऽ ओहिसँ हमरा लागल जे जखन कोनो स्त्री 65 सालके उम्रमे एतेक तेजीसँ सब काज कऽ सकै छथिन, तऽ हमर तखन जस्ट हुनकासँ बहुत कम उम्र अछि, तऽ शरीरके जतेक खटबै छै लोक ओतेक बढ़िआँ अथी होइ छै। तऽ किछु अपनो फायदा भेल आर किछु जे छै से हमर सबके मने पुण्योके हमसब भागी भेलहुँ। ताहि लेल हमरा लागल जे नहि, अपना हाथसँ केलासँ ओहिमे जखन हुनकर चरण पड़तनि, जे एकरा हम निपलियै यऽ ओ चरण पड़तै तऽ हमर हाथ शुद्ध भऽ जायत। अगर ओ देख लेथिन नैनसँ, हुनका खुशी भेटतनि, तऽ हमर पूरा शरीरके शुद्धि भऽ जायत, जेकि जे हमरा अन्दरमे पुण्य पाप जे हैत सब खतम भऽ जायत। तऽ ताहि लऽ कऽ 10 दिनसँ लागल छियै एहिमे आओर काल्हि शंकराचार्य जी के आगमन छनि। आब ई आइ छियै, ई फाइनल काज चलि रहल छै, तऽ कतेक खुशी भऽ रहल छै आओर की आओर एहिमे बाकी छै जकरा आओर अहाँ चाहि रहल छी कि ओ पहिल नैनसँ देखैत जे हुनका सुख? अखन अखन जे छै से हमसब कोशिशमे लागल छियै जे मेन गेट अखन एतुका नहि बनलैए, मेन द्वार, ओहोमे लागल छै, हमर टीम लागल छै। मने कोनो अथी मिस्त्री नहि छै, सब जे छै से हमर टीमके केओ मार्केटिंगके टीम छै, केओ गार्डनर छै। मने स्पेशल ओ नहि छै जे अहाँके अथीके जे बाँसके काज करै छै, एहन नहि छै, लेकिन सब मोनसँ कहलकै जे हम कऽ कऽ तैयार कऽ देब, किएक तऽ मिस्त्री नहि भेट रहल छै, जे आबै छै ओ काज करऽ नहि चाहि रहल छै। प्रॉब्लम तऽ बहुत भऽ रहल छै, लेकिन तैयो तऽ ओहिमे लागल छियै। किछु अहाँके ई सामने जे कुटी देखा रहल अछि, एहि कुटीमे एखन पेंट बाँकी छै, नीचा गोल्डन। हमर मने इच्छा भेल जे हम एहि कुटियाके स्वर्ण कुटी बनाबी, तऽ एहिके लेल गोल्डन कलरसँ पेंट हम अपनेसँ काल्हि केलहुँ पूरा आओर एखन आधा काज बाँकी अछि। तऽ आइ राति भरिमे जे छै से ई कम्प्लीट भऽ कऽ आर ई आइके आइ हैंड ओवर। किछु पेंटके काज बाँकी छै, लाइट वाइटके काज चलि रहल छै, बाँकी जे छै से बस हुनकर बेड आओर सामान सब आब लगतनि आओर ऑलमोस्ट सब काज भऽ गेल छै। हँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी, कियाकि अहाँ मिथिलामे एहि तरहसँ काज कऽ रहल छी आओर हमरा लागैए शंकराचार्य लए के छथि जे एक बार सुनि कऽ हुनका एहि चीजके हर्ष नहि हेतनि। ताहि लए अहूँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। देख सकै छी अपने सब जे कहि रहल छै जे लोक कहि रहल छै कि शंकराचार्य जी एतहि रहै छलथि, कि मतलब एहि तरहसँ एहि कुटीके निर्माण भेलैए कि लागि रहल छै कि एहिमे पहिलेसँ शंकराचार्य जीके अंश रहल होइन या पहिलेसँ ओ एतऽ रहल होथि। तऽ ई जे बनेनाइ छै ई तखने भऽ सकै छै जखन अहाँके अपूर्व जे छै अहाँ लग बहुत रास आस्था हुनका प्रति रहत आओर अपन धर्मके प्रति, अपन सनातनके प्रति रहत। दृश्य देख कऽ अपने लोकनिके ई लागिए गेल हैत जे जेहन अपन सबके परम्परामे जे कुटी, चाहे ओ अपन मिथिलाके जे वर्णन रामायणमे कयल गेल छै, तहियोमे अगर हमसब कुटी देखैत हेबै तऽ इएह स्वरूप भेटैत हैत आओर वएह सेम चीज जे छै से हमरा सबके एतऽ बक्सी टोलमे वएह चीज देखऽ लए भेट रहल अइ, वएह निर्माण कार्य भेलैए। आओर ओतबे नहि, आङ्गनमे जे छै से तुलसी चौरा सेहो बहुत पवित्रतम पवित्रतम बनायल गेलैए, जे देख कऽ लागि रहल छै जेना कुटी एतऽ कोनो महाराज रहि रहल छथि, शंकराचार्य जी रहि रहल छथि आओर एतऽ तुलसी चौरा सेहो अछि जकर नित्य पूजा भऽ रहल अछि। तऽ एहि तरहक निर्माण लेल पहिले कहलहुँ हेँ जे बहुत रास आस्था चाही आओर ओहि आस्थासँ, ओहि आस्था लऽ कऽ एतऽ आनन्दम ग्रुपके लोकसभ सेहो 10 दिनसँ काज कऽ रहल छथि आओर हुनकर सबके ई परिकल्पना जे शंकराचार्य जी एथिन आओर पहिल नैनसँ देख कऽ हुनका मुख पर जे मुस्कान हेतनि ओहिसँ हम आशीर्वादित भऽ जायब आओर ओहिसँ हमरा लागत जे हमरा सब सुख भेट गेल। तऽ ई बहुत बड़का चीज छियै जे अपन धर्म आओर अपन सनातनके प्रति एतेक आस्था रहए। चलै छी फेर हुनकर पैतृक जे घर छनि ओहियो ठाम, ओतऽ देखब जे केना की हुनकर बचपनके किछु जुड़ल याद जुड़ल छनि, की छनि ओतऽ, सेहो अपने लोकनिके देखायब। आओर एखन शंकराचार्य जी आबि रहल छनि तैँ छथि, तैँ पूरा मिथिला जे छै से ओहि आवाजसँ गूँजि रहल अइ, ओहि सुखमे गूँजि रहल अइ आओर पवित्र भेल अछि। जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।